देखियौ, विशेष बात करऽ से पहिले अहाँ सबके कहब, ई ट्रेलर देखू, हम लक्ष्मी अहाँ आंगन के। काल व्यथित मन कुपित भाक करे शोक, झर झर झहरे छे आँख सौम्य केनो। हम तोरा सबके हफ्ता लेवल पठेले और खाली हाथ मार खा के आबि गेला। हाथ थू साला नामर्द सब कहाँ के के छो ओ सार अर्जुन। गीत के छी अहाँ एक सुंदर सन बोल, ओ गीत के छी अहाँ एक सुंदर सन बोल। बोला के यहाँ छी मिश्री के घोल, प्रेम तोड़ब ने ककरो औकात ये। ककर आदमी है से अहाँ के पता होवक चाही कि नागराज के आदमी है, नागराज के आदमी। हम लक्ष्मी अहाँ आंगन के यो। लक्ष्मी अहाँ के बहिन है, लेकिन आब वो पहले एहि घर के पुतोहु अछि। दुनिया में सबसे ज्यादा प्यार हम अपना बहिन से करै छियै और ओकरा लेल दुनिया के हरेक खुशी एक कऽ सकै छियै। अगर ओकरा संगे कोनो गलत हरकत भेल तऽ हम अपन हरकत देखेनाइ शुरू कऽ देब। ई बात हमर हमेशा याद राखब। अहाँ सब ट्रेलर देखने हैब। ई फिल्म अछि, मैथिली फिल्म अछि, हम लक्ष्मी अहाँ आंगन के। बहुत नीक नामे से लागैया, बहुत नीक फिल्म अछि। और अखन हमरा संग मिथिलेश चौरसिया छथि, जे मैथिली फिल्म के डायरेक्टर छथि, हीरो छथि और हिनकर तमाम फिल्म जे निकलल छनि लॉन्च केने छनि और सब अहाँ सब जते दर्शक छी देखने हैब, जरूर मोन गदगद भऽ गेल हैत कि एकटा साउथ जहने फिल्म के लोक फैन छी, ओ मैथिली फिल्म चौरसिया, मिथिलेश चौरसिया जी के जे मैथिली फिल्म छै ओहने सन रहैया। और इहो अहाँ देखने हेबै तऽ भरपूर एक्शन से जे छै से ई फिल्म बनल छै। विशेष हिनका से बात करब जे ई एते सुंदर, पहले नाम के बारे में पूछब जे एते सुंदर नाम कतऽ से ख्याल एलै? हम सब मिथिलांचल के रहै वाला छियै और मिथिलांचल में एनाहितो बेटी के लक्ष्मी कहल जाइ छै, तऽ ई भाई बहिन के ऊपर में, एकटा लड़की के ऊपर में आधारित छै फिल्म। तऽ जब सारी बच्चा पैदा होइ छै लड़की, तऽ सब कहै छै कि लक्ष्मी पधारलखिन है। शादी होइ छै तऽ दोसर घर जाइ छथिन तबो कहै छथिन लक्ष्मी एलथि है। तही के ऊपर हम सब फिल्म के नाम रखलियै, हम लक्ष्मी अहाँ अंगना के। यानी कहि सकै छियै एकटा मैसेज दऽ रहल छै बेटी के ऊपर। जी। कते कते प्रभाव पड़तै। आ एहि कि मैथिली आब दर्शक सेहो बढ़ल जा रहल छथिन, जे नहि छलैया से आब बढ़ल जा रहल छथिन। एहिसँ पहिले कहब, पिछला फिल्म के केहन दर्शक प्यार भेटल? हमरा बहुत प्यार भेटल, दर्शक सब बहुत प्यार देलथि हमरा। और हमर फिल्म एहिसँ पहिले हम ये छोरागति छोरी भगति रिलीज भेल छलै शंकर टाकीज में, तऽ लगभग 1 महीना चलल, बहुत ढेर सारा प्यार देलथि दर्शक सब। आ हमसब दर्शक से इएह चाहै छियनि कि जेनाहिते हमरा पिछला फिल्म के प्यार देलथि तेनाहिते अहू फिल्म के प्यार दौथ। कोन कोन फिल्म हिट भेल अछि? खुरलुच्ची और छोरागति छोरी भगति, ई दुनू फिल्म जे छै जी, भरपूर प्यार भेल, सुपर डुपर हिट भेल। आब जे नाम से अखन अहाँ एलहुँ हैं, हम लक्ष्मी अहाँ आंगन के, ई नामे से हमरा लागैया बहुत मैथिली दर्शक ई फिल्म देखबे टा करता। हालांकि अखन ट्रेलर लॉन्च भेलैया, फिल्म कहिया आबऽ के उम्मीद छै? फिल्म अगस्त में रिलीज करबै और अखन डेट फाइनल नहीं केलियै, लेकिन अगस्त महीना में रिलीज करबै। कतऽ कतऽ? अब जतऽ जतऽ थिएटर छै, मधुबनी में खुलले मधुबनी में करबै, आ बाकी जतऽ जतऽ थिएटर छै ततऽ ततऽ करबै। आ बाकी बहुत ज्यादा लोक यूट्यूब पर ओटीटी पर सेहो देखा जाइ छथिन, ओहि सब पर केना की फिल्म के छै? फिल्म लॉन्च भेला के बाद में, रिलीज भेला के बाद में उम्मीद अछि जे कि मुंबई में बातचीत सब चलि रहल छै 1-2 ओटीटी वाला सब, ओटीटी पर जेहो सेहो होतै, ज्यादा उम्मीद अछि जी5 पर होतै। जे तरह फिल्म के देखलहुँ हैं, जे तरह एक्शन छै ई फिल्म में, गीत छै, आ नृत्य छै, मनोरंजन छै, तमाम फिल्म के देखैत फिल्म नहि ई बजट दिया नहि पूछि सकै छी, लेकिन कनिक पूछब जे ताकि मैथिली दर्शक जे छथिन ओहि तरहे प्यार करथि। बजट के केना की छलै? एहि लए कि होइ छै मैथिली कमे बजट मे बनि जाइ छै। मैडम, एहि फिल्म में जे छै से बजट अगर लगभग 50 लाख रुपया लगभग लागल छै। अच्छा। और उम्मीद करै छी कि मैथिली दर्शक के प्यार भेटै ओहि तरहे। आ केना की कलाकार सबके कनिक हल्का जानकारी देथिन? कलाकार सब छथि एहिमे कृष्णा झा छथि, हुनकर पहिलेयो फिल्म आयल छनि एक दूटा, और शिखा चौधरी छथि, दिया चौधरी छथि, मंगलानंद जी छथि, विजय मिश्रा जी छथि, शैलेश राणा छथि, इएह सब छथि कलाकार मेन मेन। कनिक हल्का स्टोरी जाना के कोशिश करो शुरुआत के। एकटा गरीब फैमिली के भाई बहन के ऊपर आधारित छै। बहन के प्यार होइ छै अमीर लड़का से, तऽ गरीब हमसब कहै छियै नहि करबै शादी, लेकिन प्यार भेल रहै तऽ मना उना के शादी भऽ जाइ छै। ओकरा फेर ओतऽ दुख तकलीफ केना की होइ छै, गरीब परिवार फैमिली केना अमीर में एडजस्ट हेतै तेनाहिते ओहि पर आधारित छै भाई बहन के। देखियौ, बहुत नीक हमरा लगैया स्टोरी हेतै जे एकटा भाय बहन के प्यार छै। और खास कऽ मिथिला में ज्यादा होइ छै जे अमीर घर के लड़का रहै छै, गरीब घर के लड़की रहै छै, ओकरा प्यार भेलै, आब केना ओ भाय ओहि घर में विवाह करेथिन, ओहि घर में केना मान सम्मान जाइ छै या दुख होइ छै, आगा एहि फिल्म में अहाँ देखब। आगामी की सोच छै? आगामी एकटा हमर फिल्म आबि रहल अछि, स्क्रिप्ट सब तैयार छै और ई मेघना जी छथि, हिनका ओहि फिल्म में लॉन्च करबनि हम। मिथिला पुत्र नाम छै फिल्म के। अगला फिल्म हम शूट करबै लगभग सितंबर अक्टूबर। मैथिली दर्शक के की कहऽ चाहबै? मैथिली दर्शक के इएह कहऽ चाहब कि हमरा सबके प्यार दुआर दौत कि एना नीक नीक मैथिली फिल्म हमसब बनबियै, हुनके से हमसब छी, दर्शके से हमसब छियै, तऽ दर्शक हमरा सबके प्यार देता जरूर। देखियौ, मधुबनी में सेहो टॉकीज खुलि चुकल है और आशा करै छी जे टॉकीज में जल्दी से जल्दी यानी अगस्त में जे छै से अखन डेट नहि फिक्स भेलैया, ओहि डेट के रिलीज हेतै तऽ मधुबनी के भी टॉकीज में एतै और तमाम जे बिहार के लेवल पर जे जते टॉकीज छै, एहि लए कि मैथिली जे छै से संवैधानिक भाषा छै, तऽ हमरा लागैया बिहार में पूरे जे टॉकीज सब होइ छै ताहि सब में फिल्म जे जी बिल्कुल, जते मिथिलांचल में जते टॉकीज चलै छै और हम दिल्ली बम्बई में सेहो लगबै के कोशिश करबै। कोशिश करबै हर जगह। जी। जतऽ जतऽ मैथिली दर्शक छी तमाम दर्शक ओतऽ अपन अपन आसपास के टॉकीज में देख सकै छी। जे अहाँके मिथिला तक न्यूज से जे छै से अवगत करबैत रहब। की नाम भेलै अपने? मेघना राउत। केना सबसे पहिले कहब एहि फिल्म के बारे में की कहऽ चाहबै? बड नीक फिल्म छै, अहाँ सबके हम चाहे छी कि सब आए देखे, बहुत नीक फिल्म छै। और आगामी केना की प्रोजेक्ट लऽ कऽ मिथिलेश जी संगे अहाँके काज छै? हमर बहुत बड़ा सौभाग्य छै कि इनका साथे हमरा फिल्म करे के मिलल है। कते खुश छी जे आगामी बहुत फिल्म में बहुत ज्यादा हीरोइन के रूप में काज। हाँ, बहुत ज्यादा खुश छै। एम्हर आबि जाउ। बहुत ज्यादा खुश छी। हाँ। आ कतऽ प्रॉपर वे में कतऽ से छियै? मधुबनी। मधुबनी से ही छियै। की बुझाइया आब जेना अहाँ सब नया नया कलाकार सब उभरि रहल छी मैथिली फिल्म में, आगा मैथिली के दर्शक बढ़ि रहल छथिन, तऽ एहिमे जे छै से स्कोप आब बुझा रहल छै जे छै? हाँ, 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 छै। स्कोप तऽ बहुत है। एहिसँ पहिले कोनो फिल्म में वगैरह अहाँ काज केलहुँ हैं? नहि। प्रथम फिल्म प्रोजेक्ट हाँ। साइन केलहुँ हैं? हाँ। चलू, ई मेघना जी छथि जे मिथिलेश चौरसिया जी हिनका मौका दऽ रहल छथिन और मैथिली में आब मैथिली कलाकार आगा बढ़ि रहल छथि और एहने एहने हीरो डायरेक्टर जे छथि से मौका दऽ रहल छथिन आ दर्शक भी बढ़ि रहल छथि। अगर नहि बढ़ि रहल छी तऽ हम आशा करब जे मैथिली जतेक दर्शक छी बढ़ू और अपन मातृभाषासँ बनल फिल्म के लॉन्च करू, आगा बढ़ाउ, ताकि मिथिला मैथिली के जे कलाकार छी, मिथिला मैथिली के जे लोक छी, सबके अभिरुचि हेतनि और एक से एक प्रोजेक्ट लऽ कऽ अहाँ सब तमाम दर्शक के मनोरंजन करे के लेल आगा एता। अगस्त में ई फिल्म के जे छै से रिलीज हैत। अहाँ सब के जे रिलीज हेतै डेट अहाँ सबके कहल जायत। अहाँ सब अपन अपन नियर के नजदीक के टॉकीज में जाकऽ देख सकै छी जे जतऽ मैथिल दर्शक छी। एहि वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू ताकि हमर मैथिली दर्शक तक पहुँचनि और एहि फिल्म के खूब मजा लेत। फेर पुनः ई ट्रेलर अहाँ सब देखू और इंतजार करू अगस्त के। एक बेर हमर मैन लिया हो बात, एक बेर हमर मैन लिया, एना हंस के नहीं जान हमर लिया, बात एक बेर हमर मैन लिया। राहुल बाबू जेता आब लोकक दिल्ली में इलाज करा। और एहिठाम हम करब लक्ष्मी के ऑपरेशन शुरू। आय मनबै नहि, आय मनबै नहि, करबै धमाल लगा कऽ रंग होरी के। हो जेते नया किछु कमाल लगा के रंग होरी के।